हँ, की ठीक छियै? हँ, हमहूँ ठीक छी। तऽ की आओर की सब करै छियै? ओ तऽ सुनू ने, अबै छी हम। हँ, अरे अभिये अबै छियै। किनकासँ बतिया छियै माय? ककरासँ बतियाइ छियै? अरे बतियाइ छियै बगल वाली दीदी नहि छथिन, हुनकेसँ बात कऽ। एक मिनट रुकू। बगल वाली दीदी नहि छथिन, हुनकेसँ बात करै छियै। कहलखिन हँ कनि आबै लए, बुझलियै? हुनका कनि काम छै हमरासँ। देखै छियै कतेक हमरा मानै छथिन, से पहिले कहू तऽ। उएह बजलखिन हँ, हुनका लगसँ अबै छी। अहाँ कनि काम सब कऽ लिअ, बुझलियै? ठीक है। आ खेनाइयो बना लेब। खेनाइ बना देब। बना देलियै? तब तऽ अहाँ बड़ बुधियार छी। खेनाइ अङ्गना घर सब बढ़िआँसँ बहारि लेब, बुझलियै? ठीक। आ बहारि कऽ नहा धो लेब, आ नहा धो कऽ कनि मुँह कान चिक्कन सेहो कऽ लेब, बुझलियै? आ हम आबै छी दीदी अहाँसँ। ठीक छै। फेर बात कर हमरे नहाइयो ला नहा लेलियै से नहि देखले सास। दे दे राम, दे दे राम। कथी दऽ देब अहाँके? हँ, किछु दऽ दिअ। जे देबे के है दऽ दिअ, 10 रुपया, 5 रुपया। कहाँ से दऽ दू अहाँके 10 रुपया, 5 रुपया? कमाइमे मेहनत नहि लगै छै? आँय, 10 रुपया, 5 रुपया दऽ दिए हिनका। 10 रुपया, 5 रुपया रहतै तहन बाल बच्चा बिस्कुट खा लेतै। हिनका दऽ दिए, जाउ दऽ यहाँ से। दिअ, भगवान अहाँके देता बहुत। नहि, हमरा घरमे कोइ हैबो नहि, हमर सास ससुर। दीदी। हाँ। बाप रे बाप, लबकी कनिया एगो लाग रहल हो। हाँ। आ लगै छौ जेना नए बियाह भेल हो। एक भर के मंगलसूत्र एते गो चक्कर वाला पेनले हो। ठीक है। ठीक है में। केना होतौ? दिमाग लगो ने। हम लगबो दिमाग। हम ओकरा से ना बहिन बहिन कह कऽ 5-10 रुपया मंगैत मंगैत जो घर में जतै कि पटाख हम घुस जबै आ तू गेटे पर से देखैत रहिए। ठीक छौ। ठीक हो बहिन। की भेल? जाउ ने यहाँ से। हमर बहिन ई जेना अहाँके बहिन कहै छी तेना तऽ ई हमर बहिन है। एक बहिन के दुख तऽ अहाँ बुझैत होबै। 5-10 रुपया है तऽ दऽ दिअ। कहाँ से दऽ दू 10-5 रुपया? कहली तऽ हमर सास नहि है घर। दया करू। कबाड़ा बेच बेच कऽ गुजर चला रहलियै के प्लास्टिक टीना आब लै छै। 5-10 रुपया भी होइ छै तऽ किलोके अनुसार से 1 किलो बेचैमे कते मेहनत पड़ जाइ छै। हँ, ई तऽ बात सहिए कहै छी अहाँ। दऽ दिअ 5 रुपया। अच्छा, ठीक छै, लाबै छी घर से, रुकू यहाँ पर। दीदी, एकरा धर। लागै छै जतरा आइ बनि गेलै। जल्दी आना भाई। भेटल बस रे। ई पकड़ तू, ई पकड़ तू। चल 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 चल। दे दे राम, दिला दे दे राम। दे दे राम, दे दे राम, दिला दे राम, दे दे राम। दीदी से तऽ बतिया लेलियै आब, लेकिन जाइ छी घर, बहुते देर भऽ गेलै। देख लेबै जाकऽ। कनिया चुप केने हेतै। दे दे राम, दे दे राम, दे। चाची। के? बहिन हमर अंधा है। हम कबाड़ा बेचै छियै, बुझलियै? दऽ दिअ। कबाड़ा में कोई गुंजाइश नहीं है। दुनू गोरा के पेट नहीं भरे छै। 5-10 रुपया सहयोग करियो, 5-10 रुपया। जा जा जा। हरदम काली बिल्ली के तरह रहै छी रास्ता काटे पर अहाँ सब, बुझलियै? रास्ता पेड़ा भीख मांगे छी। कमा कऽ खायब से नहि होइया ना? एना जाउ ना। नहि बाजू। ना नहि बाजू। कोनो अपन समय नहि देखने छी। समय नहि देखने छै? नहि देखने छियै समय तऽ देखू गे समय, बुझलियै? देखो तऽ केहन हटा कटा यऽ। कमायत से नहि होत? बहिन है तऽ बहिन ना आन्हर अछि, अहाँ नहि ने आन्हर छी। जाउ ओतऽ से, बुझलियै? हरदम रहै छी काली बिल्ली के तरह रास्ता काटे पर भीख मांगला कहाँ के रहितै। जाउ ने कमा कऽ खायब। कमा कऽ खायब से नहि होइया? न ना कर न न देतौ, चल। न ना कर न हमहूँ देतौ सब करै अपन छथि। दिन नहि जनैत रहियै। इंसान के ककरो से डरऽ के चाही चाहे नहीं चाही, लेकिन ऊपर वाला से आ नीचे समय से जरूर डरऽ के चाही। कोनो बात नहीं। हम ओतेक नहि जानै छियै, उदाहरण दै छी हमरा, बुझलियै? जाउ जाउ, अपन काम देखियौ गे, हम जाइ छी अपन काज करै लए।